ए रामलाल पठाला तो सर। एक गोड़ा कहै छै डराम ला, एक गोड़ा कहै छै पटहा ला। तऽ पठा जे कहली तऽ पठे ने दिअ पड़तै। ए भैया, एना में हम असगरे नहीं सकबू की? तऽ से कंपनी के कहऽ पड़तै, नहि सकबै तऽ। ए कंपनी कंपनी हमही टा पैसा लै छै। हाँ। आर तऽ ले। मिस्त्री जी, ईटा लए कऽ नहि आयल? कहाँ लीटर लए गई? हाँ हेलो, यो अहाँके मनमे की यऽ? ओहिना काम बड़ दए गेलै, नहि पठा आयल अहाँके, नहि ईटा, नहि बॉल गिट्टी। की छियै अहाँ? कहै छियै काल्हि ने परसू हे, ओहिना ढलान से हेतै, कनि अखनी तक तार कुछो छै से नहि ले भेल ओतऽ छै। से। आ ई बकलेल हा मिस्त्री जॉन लेबर के पठा देने छियै। चोखा गप काटी नहि सुनै छै। हाँ। बेटा ए, दै ने जल्दी जल्दी। की मांगै छौ? एना सामान नहि पठा रहल छै। कोन ठिकेदार हमरा लागि गेल छै पैरमे? हम सब ठिकेदार हमरे नसीबमे रहै छै। हे, ओतऽ से ओ देखै छौ मशीन कनि से ओ लाबऽ। के छियै हे? ई के छियै ई नया? एकरा तऽ कुछो जानकारिए नहि छै। चलै छै कतबे कतने से देखऽ तऽ पहिले। एहन आदमी सबके मिस्त्री आनै छियै किया यौ? आब की करबै यौ, समय एखन एहने चलि रहल छै, देखै छियै ने। ए, मुँह की ताकै छै? काम करबै चुपचाप। आ काम करै छी ने। एहिना काम करै छै? हे देख, बैठ रहल किया हो? मालिक सामने में एना बैठे छै? हँ। अरे तऽ कांटी आ पत्थर देलियै ने भैया। हे, ओते उ फरी और छै, ई सब देबऽ लाबि कऽ लग मे तहन एकरा ठोकबै। की मुँह ताकै छै? गप सुनै छ? कोन ठिकेदार से लागि गेलै? ठिकेदार आबै नहि छै अपना देखै लए। कोन कोढ़िया मिस ए! अना पटकै छै पठा। एकटा पठा टूटतै तो ठिकेदार हमरा से पैसा लेतै। आ पटहा कथी छै? कोढ़िला। कोढ़ला नहि छै तऽ की छियै? टूटि जेतै तऽ तू देबह पैसा? 500 टकामे काम करै लए आबै छै आ हे उठा देखो, कऽ फेर बैठ रहले हो। दिमाग चाटे वाला सबके किया आनै छियै? अरे काम हम लग में के देलू ने यौ, तऽ बैठबै नहि जाब, कथी करबै? और कोनो काम नहि छै? कहबै तऽ ना। एकर मतलब कहने जे तबे चलै छै आदमी। ए, की कहै छौ? ठाढ़ा रहबी तब ने तोरा आओर हेतौ काम। अरे तोरी दै छियै ने पटहा के मालिक यौ। हमरा अगाड़ीमे तऽ तोहे मालिक लागै छी, तना लागै छै हमर बाप रह, हम तोहर बेटा। मालिके रहिए, दिन घटि गेलै। एहन एहन मकान तऽ हमर बाबू कते बना कऽ बेच देलकै। तैं लोग मकानमे आबै छी काम करै लए। तू बेच देलको तऽ चुपचाप काम कर, बकवास नहि कर। भैया गो, ओरिजिनल मालिक यहाँ छी कि ठेकेदार छी गो? मालिक इएह छियौ, ताहि दुआरे कनि छै ने तेजगरी से रहऽ पड़तौ। काम कराबऽ ने जल्दी जल्दी हो। तोरो के तऽ माइंड खराब करि देलह हमर। एक सामान नहि आबै छै। ई तक दे देबो भैया गो। हाँ हाँ, ओ सब सबटा लाबा ना, उठा के जल्दी जल्दी ठोकबै। अरे ले ने, ठोक ना। काम करा ने हो। हे। जल्दी जल्दी। ओ पठा ला ले, ऊपर में धऽ दे एकटा। ले। काल्हि सगरा लए कऽ नहि आबियै, बड़ दिमाग चाटै छै। हे देख ए! हेतै हेतै। आरो तोरी के। अरे नहि चुमा सकै छी तऽ हम की करबै? तऽ एना कऽ देतै हँ। ए बकलेल आदमी, एना करि कऽ पकड़ाबऽ ने, एना करि कऽ। लो। ई तऽ लोकके मुँहो कान उजाड़तै ई। अनेक एना जे तू काम करै छह, ओहिठिना जे जेबै कम पहिले मजदूरी, हम की हिसाब देबै से कहऽ तऽ पहिले। होले नहि रे। चुम्है छै नीकसँ, चुम्बा चढ़ि कऽ धर नीकसँ। ले भेलो। ई भए गेलै। हैया देख हो, एकटा ईटा लाबै तर में गाना के देबै। आ लग में छै तऽ लाल नहि छै रे, मुँह चोरा रे। ए। उ लेतै, उ मिस्त्री छै, उ लेतै। ना हेतै, एकटा ओहिमे से साबर लाबै हेतै, टाका टुकड़ी एकटा। काम करे के लायक नहि छै एको रति नहि। अनेक हे देखी, कहै छै साबर लाबै छै, टुकड़ी लाबि के दै छै हो। कथी नाम छै तोहर? रामलाल। नाम जेहन छै तेहन तोहर काम नहि छ, बुझल ने? काल्हि से नहि आबिह, हम कहि देबऽ तोहर ठिकेदार के। ओ ठिकेदार एहन सरलाहा लेबर के नहि राखै छै। ए फेर ठाढ़ देखो। भए कऽ, तू ठाढ़ रहबह, ई तोरा ऑर्डर करतऽ। अरे काम करते तब ने मालिक। ये साँझ पड़ गेलै, हमरा काम करते छा। वएह। पैसा डूबल जाइ छै। हाँ तऽ डूबल जे ओकरा उगा दही। आ हम जेबै रखा बान्है लए, पैसा दिअ ने। तऽ जा नहि यौ। पैसा देबै तब ने जेबै। या आ एक एको हफ्ता टका नहि यऽ यौ। कतऽ से एलै पैसा? एक हफ्ता से काम केलियै ना, से कहियो पैसा लए गेलियै या? एक हफ्ता से? तऽ आइ फर्स्टे एलै काम करे ले, एक हफ्ता से? एक हफ्ता से काम करै छी। ओहो में एते काम चोर यऽ, ई बात नहि करू, एकटा तऽ? काम नहि बुझै करू। छी। मालिक, एकटा बात बुझि लिअ, हमरा कनिया के पुछलियौ, कनिया ये, हाँ। हम 99 के छी घर में कि नहीं। हाँ, 8 बजे हाँ, भात पका के दै छै, 8 बजे चल आउ यहाँ काम करे ला। कोनो लेबर के पुछियो तऽ या तऽ 8 बजे काम करे ला। तब आ क्या बजे एलो मिस्त्री? 10:30 बजे एलै। ए, झूठे बजै छी। झूठ बाजै छै। झूठ कहू भाई छी हम? हमरा कनिया एठना के दे गेलै तब घूर ले। तोहर कनिया? तऽ तऽ धरि आयल। बच्चा छी तऽ तोरा दे एतौ ने, तोरा देखल छौ थोड़ी? या उ सब छोड़ दियो, हमरा पैसा दियो, हम जेबै रखा बान्है ला। आ मांगियो धोती में से निकालि जाइ के छै दे। एबरी तऽ लड्डू नहि, एबरी तऽ पेड़ा लए कऽ जेबै हम। हाँ, पेड़ा ले लिया। पेड़ा से ऊपर कथी है जे रास्ता? नहि ये। तऽ? रसगुल्ला। हाँ, रसगुल्ला। हाँ। कहै जे छजा तऽ ठाम आगे पादी, नहि तऽ पैतो जाय परैतो जाय। बाप रे, तै सबमे कते अहाँके हम बुझै छै। काम करे ला कथी ला पठेने रहू? कहने रहू एक काम करू तब पैसा तऽ तब रसगुल्ला पेड़ा, तब जाके रखा रखा 100 टका वाला लए कऽ जेबै एबरी। 100 टका वाला नहि, 150 टका वाला लिअ, कनि स्टैंडर्ड। हाँ, वएह लेबै। कथी नाम कहल, बिसरि गेलियै। रामलाल। कनिया छै कि भौजी? हे, बेसी दादागिरी नहि देखा हमरा, कहि देलू, अपने कनिया छी। विश्वास नहि छै तोहर कनिया छियै। तऽ तोहर छौ? हमर किया रहतै? ए हे भैया, केना जवाब बात बुझ ले, मालिक के तऽ अपना जवाब कही रहेला, इज्जत से कही बात करेल की। बाप रे, कहै छै ने जे गाय के दूध नहि छै ओकर लथारि बहुत भारी होइ अरे छै। तू ही ठोकली या। तू ठोकली। ए हमर के देख- को भैया पटा पकड़ेल के को के पकड़ेल को भैया रे? ओ सॉरी। पकड़ल हा। हम पकड़ेलिए ना? हाँ। पूछ लियो। हाँ, एकटा पठा तऽ भरि दिन में तू एकटा पठा पकड़ाबै छी। 8 बजे से हम काम करे ला पठबै छियै से महीना। सह तऽ। अखनी नहि जेतै ई कतौ। आइ जम्मै दू पैसा घंटा और काम करतै। करतै। हम जेबै रखा बान्है ला। आइ आइ जेबै कि काल्हि? आइए चलि जेबै तऽ ने। हाँ, आइए चलि जाउ ना। आइए चलि जेबै। तोहँ चलि जो ओकरा संगे, तोरो कोनो काम नहि छौ एहिठिना रक्षा हाँ, तऽ पैसा बंधन। दियौ ने। पैसा किया देबो? अरे, काम के लिए तो पैसा देबै लियो। काम जाबे तक पूरा फाइनल नहि हेतै, ढलान नहि हेतै, ताबे तक ककरो ने पैसा भेटतै। ठिकेदारे के अभी पैसा खाली नहि देबो। रहली भैया, तू ही नहीं था। ए, हम बैग तैग लए कऽ आयल छियै, कहलियै आइए चलि जेबै कहि कऽ, पैसा दियौ। अही खाली रहली तू, कहली मालिक बड़ी नीक छै, आ मालिक दै छै से तोरा आदमी मरुआ दाना छोड़बे वाला छौ। आब अंदाज करी तऽ एकटा गप, ओकरा सामने जे तू काम नहि करबी तऽ ओ तऽ ओहिना ने पैसा देले कनि घीच भैया के। गो, कांटी नहि देलियो कि पत्थर नहि देलियो कि सील भंग, एकरा कथी कहै छै गो? सील भंगे ने कहै छौ? नहि, मशीन कहै छै। मशीन नहि देलियो कि पटहा नहि। बरे रसुन कहै छै एकटा गप, अखनी जे मालिक जे 5 घंटा अगाड़ीमे रहबी ने, काम करबी तऽ ओ नहि देखै छै, आ 1 सेकेंड जे अगाड़ीमे मालिक चलि एतौ ने आ ओ देखतौ बैठल तऽ कतौ भरि दिना बैठले रहै, से गप बुझऽ पड़ै छै ने। ए, मालिक के अगाड़ी में नहियो काम करबै तऽ दौड़ैत रहना चाही। हँ, एकदम। ये, हमरा पैसा दिअ ने, हम झरना जेबै। रह ना फंसि। एहिठिना दुआ प्राणी एहिठिना कथी करे लिए आयल छै? काम बरदायल छै, तू बरदायल छी, सब बरदायल छै तोहर दुआ प्राणी के गप सुनै खातिर। मालिक, एकटा बात कहू ने? कथी? हमर कनिया जे छै महा खानदान के छी, बुझलियै? आइ तलिक जे छै से जमीन में नहि लड़लै यऽ बगैर चप्पल सँ। हमरा अथी अहाँके दुरागमने में एकरा आरके हमरा कनिया कथी के चप्पल देने रे? काट के। हे, मोन न छला काट के कहै छी। है, नहि, नहि, अथी के देने मालिक रहै। छै। तऽ मालिक छै तऽ मालिक छै, तऽ हमरा कथी करतै? हम अहाँ ओकर नौकर छी, हम नहि छी। सुकुमार छै मालिक की, 500 टका दे दिए। मखमल के चप्पल देने रहै। मखमल, मखमल की। कनिया के सितारा धरा वाला। लागै छौ तोहर, धरै ले छूटै छौ। तऽ देखियौ, बात करै छियै कनि इज्जत प्रतिष्ठा के साथ करू की। तोरा से हम इज्जत प्रतिष्ठा से बात करबै। पैसा लाउ ने, 500 दे दै छियै, चलि जाइत रहतै। ना, हम पाने से नहि लेब, 1000 रुपया दियौ। अच्छा, काम करने छियै एके दिन या पैसा दे दू 1000? अहाँ कहैत रहियै ने हम एक हफ्ता से काम करै छियै। एक हफ्ता से काम करै छियै तऽ आठ दिन कतऽ गेल रही? दारू चलि पियैत जाइत हैत, कथी रहियै। करत? की बजर खजुआ हमरा हुनका एक हफ्ता से हम कहली कि जब हम एक हफ्ता से काम करू आ हमरा एते हजार के 2000 3000 लए कऽ जैतियै। मारे खाय वाला आइए आदमी छै। आइए। आइए टा आयल, आइए आयल, काम सब बरदा देलकै। हाँ। और रास्ते से घुरे रौदा कते काड़ा रहे से नहीं देख लिया? एके रती घाम छूटेगी, हम चल जाइए घर। हाँ, घर। आब हम आब पानी से काम टका तऽ हम छै ने जेबै कोनो। नहिरा। 500 ले लिया आ भाड़ा पकड़ लिया। भाड़ा पकड़बै कि सिटी पकड़बै? हाँ, सिटी, सिटी। बाप रे, वेरी गुड कनिया, कते नीक छै कनिया। एनियो, एनियो। ओना नहि ओए, 500 नहि भेटत। 2 घंटा टाइम बाकी छै, काम करऽ पड़त, ना तन 300 टका देब, से बुझि ये, लिअ। हमरा 300 में नहि हेतै। 300 में तऽ सिटिए भाड़ा लए लेतै एहिठिना से राजविराज, राजविराज से मालिक, ओना। एना करू ने। हाँ, कहू ने। हमर लगातार काम करब मालिक, हमरा एडवांस दए दियै, 3-3 हजार दए दियै। हमरा संगमे जे जोहो दिमाग छै तू दोसर दिन आबी ओहो चाटि कऽ लए कऽ चलि जेबी। भैया एकटा बात तोरा कहि दै छियौ, आइ दिन से तोरा जन नहि भेटतौ जिंदगी मे। ए एहना ओना कहूँ नहि भेटतै जनाना बाजी मालिक तोरा साहब सनक करतै। ई नहि चाही, तू तऽ बैठाइए देबी 8 बजे कंपनी कोई एबो न करतै। ठीके कहै छी। भोरे जे भात पका के पठा ए ई देतियै। की बात है, 8 बजे एलै, 10:30 बजे एलै। मालिक हे प्रतिष्ठा के सवाल छै मालिक, हे चारो से दए दियौ मालिक, चारो से। देखियौ ना 7 दिना मालिक 6 दिना घुरिए घुरिए जाइ छलियै, नहि आबै छलियै, कनिया के ठकै छलियै, दए दियौ मालिक। की करिए मिस्त्री जी? भैया हे भैया केना कलपै छै से देखै छै मालिक, ध्यान राख की करबै। देखै छी ने सूट बूट के इंग्लिश तानी छै गो। देखी रामलाल, काम नहि करबी ना, कतबो तोहर अनुहार ठीक छौ, मुँह कान छौ, लोग ओना पैसा नहि दै छै, मेहनत के पैसा दै छै, बुझली? करबै मालिक, करबै, मेहनत करबै। काल्हि से नीक से काम करबी ना? हाँ। पूरे ईमानदारी के साथ? काल्हि से जे जे कहतै मिस्त्री से से करबै। हाँ, आ मिस्त्रियो जे काम नहि करतै तऽ लेबरो के कर्तव्य छियै कहनाइ जे मिस्त्री जी ई हमरा नहि कहैत रहे जे काम करे ला, कहैत रहे जे खैनी लगा। हाँ से यार। मालिक यो। नहि नहि से कहाँ कहै छियै हम। हे झूठो ने बाजै छै, ईमानदार आदमी छै ई। नहि नहि ओ नहि कहै छै। नहि कहली तू तखनी एना खैनी लगा। आ ओ तऽ तखनी भात खैतियै तऽ एक बेर कहलियै तऽ हाँ, जे रहै छै की मालिक यो? हाँ। जे लेबर जोन कैसे जिराय ले खैनी छै एकटा तरीका, खैनी लगा ने मालिक एते तऽ काम करऽ लग। अहाँ एलियै तब मालिक की कहै छलै हमरा दौड़ दौड़ काम कर। या इहो बिना चोरे लगलियै। छै, इहो काम चोर छै। हमर चोर नहि कहब तऽ भला आदमियो नहि कहब मालिक एकरा। आइ से अहाँके जिम्मेवारी भेल, नीक से काम करू, बुझलियै? आ मन तन धन लगा कऽ, बुझि गेलियै कि नहि? हम मुंशी भए जेबै मालिक यौ। मुंशी नहि हेबै, काम मेहनत करबै नीक से तब मालिक देखत, तब मुंशी बनायत। मुँह देख कऽ मुंशी नहि बनबै छै मालिक। मालिक बेर है जे कनिया चलि जेतै, पैसा दए दियौ। हाँ दए दै छी, ईमानदारी पूर्वक काम ए? करबै ने। कनिया के आधा किलो लाडू लए लिअ, बुझलियै? हम कहलियै लाडू नहि लेबै, हम एबरी प्यारा लए कऽ जेबै। लिअ पैसा लिअ, बुझलियै? आ जाउ अहूँ कनिया के नीक से विदाई कर देब, जाउ आब रक्षाबंधन छै, आब की करबै, सब कहै छै घर में लिअ जाउ। पाने से नहि हेतै ये। काम कर लके एक दिन तऽ पाने से नहि देबै तऽ कते देबै? अहूँ के मैनेज करऽ पड़त ना, अहाँ मालिक- हाई स्टैंडर्ड परिवार के नहि ने छियै। मालिक एकरा हम समझालबै केना के पटिएतै हम बुझि जाइ छी मालिक। रौ एनियो एने सुनू ना। ये 500 से नहीं हेतै ये। अरे बाबा 500 भुलरा भैया से कहना चाहिए 1000 लेबै ये यौ ना। कहिया देतै तऽ? अखनी। चलू तब भए जेतै, 1500 से भए जेतै। हाँ भए जेतै। मरद के कुछ हो लेकिन कनिया कहै छै जे मुँह में लिपस्टिक